देखै छी ने घरमे कुछो छेबो अरे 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 ले ले भला दुआर पर दै ले आयल छै 10 टका एने कोने चॉकलेट छौ एना या चॉकलेट वाला कथी ल वहाँ ओकरा माय के अरे, अरे, अरे। एनी छै नारियर तेल ए बोली नहीं हो मुंह में नहि ई बौक छै की ताहि दुआरे हमे अच्छा एलियै तू हँ। सुन छ तू कह ना कथी कथी छ आब कहै छियै नवरत्न तेल छै माथा दर्द हेतै ताहिमे लगबै लए हाँ शैम्पू छै हाँ तकर बाद फूल झाड़ू छै 90 टका फेर पत्ता अपने बाड़ी के छियै अलगे से देखल जाओ ना देखै छियै की की छै रे आ बच्चा चोरा लेतै तब नहि छोड़ै छै अहाँके ए, बच्चा आबै नजर लागै छै, आबैया बच्चा। तोरा एते दादागिरी देखबै लेल छ सही गप बच्चा हे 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 ए लक्षण खराब छ औंटले हमरे कहै छ सही गप कहै छ तऽ धिया पुता मारबो ना हँ हटल रह, हटल रह। ए बच्चा छै ओना करबे करबे कथिया मारबे मारबे करै छै बच्चा छै तऽ छोट से संस्कार सीखे भी लोग के सामान छोड़े तो संस्कार बच्चा के नीके छै बुझलियै कि ना अहाँ कुछो से कुछो नहि बोलू बोका। देखू सामान देखू जेने मैं तेने बेटा तू ना बाप जीरा ठकै छै तकर जीरा भांगले तऽ ठकै अरे ए बोका ओकरा देखैत रही बच्चा के लौ ना हम कहै छियै ए नहीं ले छै बच्चा हो एना किया करे जाओ ले, तोरा की सब चाही बोल तेजपत्ता छै फूल झाड़ू छै साबुन छै गोसाई घरमे अगरबत्ती नेसै से छै आदि छै ए, जीरा आदियो। मरीच छै आइ काल्हि मैगी आदि लेनाइ ठीक बात छै तरकारी में चूर के दै लो हाँ हाँ आदि आ रसुन नीके होइ छै लॉकडाउन के रहे कहलियै ई धनिया कथी छेबे छौ? करे धनिया छेबे करे घर में ये एकटा फुलझाड़ू लियू एकटा उत्तर पत्ता के मुट्ठी लियू कहलियै लॉकडाउन छै बोका के कहलियै की सब लेबही से लिखान अखनी मुंह में बोली हरा गेल छौ गे ए बोली हरा गेल कथी ला लियू ना मुट्ठी लियू कह दे, ए कह दे। दूध साबुन दियू ये दै छी दै छी दै छी शैम्पू दियू तऽ एकटा अगरबत्तियो लए लिअ कनिया पूजा करे लए लै छियै ये कम ने हल्ला करै दै छियै बोका हमहूँ बोका तऽ दै ओ उत्तर पत्ता के मुट्ठी लाउ ए निकाला न हो क्या टकिया सब मुट्ठी छौ अरे मुट्ठी अरे ए गाम में से की हमर सामाने छोड़ा ए बोका ए त चोर बुझाइ छै लो ए बाप रे बाप तो देलियो ना भरल लड़का नहि नहि ना सुनू ना नहि लेता एक तऽ अहाँ आरके घर घर पहुँचाबै लए आबै छी लॉकडाउन मे तब एना बाजबै तब एतै काल्हि से बोका लेकरा नहि अरे फटकाबै। तोरी की कह देलियो तोरा हमरा बरू दूटा बात कहि दिअ एकरा नहि कहियौ कि बौक छै नहि बुझै छै बौक छै मुंह में भाग से बोली नहि छै टीवी पीसी कते हँ तेज छै हे ओहो ककरो बाल बच्चा छियै ओना किया बाजै छौ के खिचाइ रे ए ओकरा मुंह में बोल नहि छै ओहो ककरो बेटा छियै ओना नहि करी हां खिचिया रे एकरा लगा व्यापार करे आबै छ उ नहाय वाला साबुन यऽ हां नहाय वाला अथी में लगबै वाला ले रे पतियो छै लेबै ने हां दियौ दियौ कपड़ो खिचै वाला हां कपड़ो खींचे चाय वाला पत्तियो दूटा छै कि दए दियौ। चाय बनबै लए चाय पियल दादी के बड़ा मन करै छै हां पैसा लिया ए, चश्मा गोला साबुन छै तऽ हइए कि लिअ ने नहि लेबै तऽ लऽ कहलियै बौआ के पाव रोटी नहि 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 चश्मा गोला साबुन छियै आओर की लेबै ए अथी ए बौका देने जाइ छी सब चीज हिसाबो करबही कि ने ए लाउ ना हाँ, करतै हिसाबो करतै हँ की चाही आओर बोला तऽ भए गेलो ने आब हां भए गेल मरचाइ छै मरचाइयो लेबै नहि मरचाइ छेबे करे घर में हाँ पे ए ए ए क्या टका भेलो पाँचटा सामान भेल हँ तऽ 5टा सामान भेल तऽ सुनि लिअ हँ 40 टका हँ 20 टका 25 टका आ 10 टका आ 20 टका कते भेल? अरे कते तू भए गेल? 40 40 20 60 70 80 100 टका भेल। नहि नहि 110 टका भेलै, 21 टका नहि भेलै। 10 टका ने छोड़बै। बरू 5 टका 115 कए दिअ। देखियौ तऽ बोका के घाम छूटल छै, हमरो ठेले ठेले हाँ, घाम छूटल बड़ छै। बात ठीके कहै छी। अंगना चल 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 पैसा पैसा दे दिअ ने। अरे अरे हमर ठेला लेना चल आबै छी। पहिले पैसा दए दिअ तब सामान। अरे हम छियै ना लड़ाइ करबही? हम छियै ना लगा देत पैसा। हमार कनिया छै पैसा हम देबो। ले ले। चल ले चल चल बुआ चल। अच्छा अपने के जे छै चाय बनबै खातिर ले ए ले चल भने ले लेली। चल ना रे चल। अपने के घर कतऽ भेलै सर? घर भेलै या श्रीपुर। ए श्रीपुर। हाँ। अहाँ श्री आदमी छै, कते नीक आदमी हाँ, छै। हाँ, हाँ। ए अहाँ जे छै से ई अहाँके के छी भाय छी? भैयारी छी। हाँ, हमर छोटका भाई छी। अहाँ आरके लेकिन बड़ी नीक आदमी छी। हाँ, सामान अहाँके फ्रीएमे दए देब। नहि नहि, तऽ सुनू ना। हाँ। लिअ ना, ई हमर छोड़ा लागल रहे ना, हम अहाँके रिटर्निंग कए देब। ठीक छै। कते ईमानदार लोक जे हम बुझै छी। नहि नहि, बहुत ईमानदार आदमी सुनू छी। ना। हाँ। अहाँ आरके जे छै एहन शाम घर घर जे सामान पहुँचाबै छै, कते नीक लोक छै अहाँ। अहाँके वर्णन करै लायक नहि छै, अहाँ आरके भगवान छी। सही बात छै। अहाँ आरके जे छै साक्षात परमेश्वर छी। हाँ, रह ना। हाँ, बोका पैसो मांगी। एकटा बात कहू तऽ एहन मीठ मीठ बात कहै छी तऽ पैसा अहाँके राखि लेब? मीठ मीठ बात कहि कऽ पैसा बेरमे ठिठुआ देखा देत। नहि नहि। हाँ। कोन क्रिया खायब? नहि नहि, क्रिया नहि एहन खेबै। आदमी नहि छै हमर, ई जते टोटल बस्ती छै ना। ठीके छै, एके बेर ने अहाँ ठकबै, दोसर बेर से तब एहि दरवाजा पर नहि एबै। लिअ, कहियो की कहै। अच्छा सुनू ना, अहाँ आरके जे छै, हाँ, हमरा विचार साहेब मेजबानी रहि जाओ। नहि नहि नहि। जे खेबै से माछ खियाब, पारा के मांस खियाब, खस्सी के मांस खियाब, जे खाए। रहन पप्पा, आइ पैसा हमरा सबके दए दिअ। ठीक छै, दोसर दिन एबै ने तऽ अहीं लए मेजबानी रहबै। बेचैत बेचैत एबै, अहीं लए रहि जेबै। ठीके छै, नहि कोनो बात। अहाँके जे छै ने, अहाँके जे छै से एकटा हम एहन चीज देब अहाँके जे बोलिए चलिए। आरो तोरी, तेहन चीज यऽ? सात नगर में, सात नगर में डॉक्टरी, होम्योपैथिक इलाज, आयुर्वेदिक इलाज, अंग्रेजी इलाज, सब इलाज। हमे जे एकरा देखै छी बड़ा ममत लगैया, कते नीक आदमी छै। आब एकरा मुँह के अथी आवाज के चलतबै। एकर अहाँके टोटल आवाज चलेत। लिअ लिअ लिअ, ठीक छै, पैसा नहि हजूर दोसर। ठीक छै। हे, हमरा कनि 5 मिनट लेटो लागि जायत, कनि टॉयलेट लागि गेल यऽ। जाओ जाओ। आ तकर बाद जे छै हम नेना आबै छी पैसा। अच्छा ठीक छै, तऽ हमरा आरो दुनू, तऽ हमरा आर दुनू भाई ठाम रहै छियै। हेतै। लिअ लिअ। अरे बड़ी नीक आदमी हाँ, यऽ। जाओ जाओ जाओ। बड़ी नीक आदमी छी। जाओ बोका, आदमी भला आदमी बुझेलो, किएक तऽ ओकर बच्चा जे रहै पन्नी चोरेलकै, सेहो दए देलकै। ओकरो के कते समझेबै हम? हौ बा, शैम्पू चोरेने रहै, नुकेने रहै ना, सेहो लाबि कऽ देलकै। हँ, तऽ पैसा लाबऽ गेलैए, लॉकडाउनके समय छै। 10 मिनट भेलै, 5 मिनट आओर देखी लए कऽ आबै छै कि नहि लए कऽ आबै छै। आ नहि एतै ने तकर बाद सोचल जेतै। आब लॉकडाउनके समय छै, ओकरो घरमे वएह स्थिति छै कि की छै। हँ, तऽ हाँ, ठीक छै। बुझलियै की करबही, जेबै छै, बहुत टाइम छै, चलि जायब ने। पोखराके गप हमहूँ ने आधा बुझै छी। बुझि गेलियै, बुझि गेलियै, बुझि गेलियै। हल्ला देबै कोना हौ? ओ रामलाल हौ, ओ रामलाल, कोना छौ बोका? कहाँ आबै छौ? बात तऽ बड़ी पुरि कऽ बाजले रहै। आ तोरा जे हम कहियो बोका नहि दै पहिला पैसा। हाँ, एक बार तोही हल्ला देगा। रामलाल हौ, बोका, कोई नहीं छौ घरमे? है ना, सुन ना, तोरा हम कहैत रहियौ ना जे नहि दही पहिले पैसा लए ले, तऽ की करबही आब? सुन ना बोका, ना सुन ना, ठक सब दिन ठके रहतै, बुझली ना? ओकरा उपास कहियो नहि हेतै। अपना आरके बिजनेस व्यापार छियै, एतऽ नहि भेलै ओतऽ, ओतऽ नहि भेलै ओतऽ, कतहु कमा कऽ खाइए लेबै। आब नहि सुनी, सुनी ना, एक तऽ आदमी ओ ईमानदारे बुझेलै नहि, बुझली? आब ओकरो घरमे पैसा कौड़ी रहै कि नहि रहै, तऽ आब की करबी? नहि कानी, चुप, नहि कान, नहि कान, नहि कान, नहि कान। चल चल चल, दोसर ठीक बेच लेबै ओने। चल चल चल। एहन एहन लोक सब छै गाम घरमे, देख लह। नमस्कार दर्शक लोकनि सब, अखन जे अहाँ सब वीडियो देखलियै, पूंजीलाल आ बौका घर घर एहि लॉकडाउनमे जे किराना सामान बेचै गेलै, ओहि सामानमे देखियौ सामान लए लेलकै, गेलै घर, कहलकै पैसा लाबि कऽ दै छियै, नहि देलकै। एहन तरहके समाजमे नहि होबाके चाही। एहि बिजनेस व्यापारमे प्रोत्साहन देबाके चाही जे ओ आदमी फेर घुरिके अयतै सामान बेचै लए। धन्यवाद। नमस्कार यो भैयारी दीदी बहिन काका भैया भतीजा, अपने सब वीडियो देखे छी आ चैनल के सब्सक्राइब नहीं करै छियै? अगर नहीं बुझल ये तो एहि साइड क्लिक करियो ना, अपने चैनल सब्सक्राइब हेतै तखने ने अपने सबके नया नया वीडियो मिलते देखे लिए। हमरो आरके खुश रहब, अहूँ खुश रहब।